वर्तमान बड़ खबर जहां सामना को आसी बैतरणी रे भासुची अजणा मृतदेह। बैतरणी रे आसीथिबा बड़ बन्यारे आउ एक हृदय विदारक घटना देखिबाकु मिलिछि। जाजपुर जिला दशरथपुर ब्लॉक अंतर्गत पाल्हासाही निकट बैतरणी नदी रे एक अजणा मृतदेह भासुथिबार देखिबाकु मिलिछि। एहा देखिबा पई घटनास्थल रे बहु स्थानीय लोक रुंड हेबा परे प्रशासन पक्षरु ओड्राफ टीम सबटिकु जबत करिबा पई नदी को जाइथिबा सूचना। सबटी जबत पर तदंत कराजिबो बोली प्रशासन पक्षरु सूचना मिलिछि। जहाँ देखिबाकु मिलिछि बैतरणी रे आसीथिबा बड़ बन्यारे आउ एक हृदय विदारक घटना देखिबाकु मिलिछि। जाजपुर जिला दशरथपुर ब्लॉक अंतर्गत पाल्हासाही निकट बैतरणी नदी रे एक अजणा मृतदेह भासुथिबार देखिबाकु मिलिछि। यह देखिबा पई घटनास्थल रे बहु स्थानीय लोक रुंड हेबा परे प्रशासन पक्षरु ओड्राफ टीम सबटिकु जबत करिबा पई नदी को जाइथिबा सूचना। सबटी जबत पर तदंत कराजिबो बोली प्रशासन पक्षरु सूचना मिलिछि। भद्रकରୁ स्मृतिरंजन दोबाईଙ୍କ रिपोर्ट टाइम्स 1 ओडिया।